दे फाड़ कह दै छी। नहीं, घर से निकल जल्दी से। बाबूजी सुन, घर से एना करा निकलते, हम निकालबै। चल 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 चल। इहो छौड़ा के भगा, एकरा भगा, एकरा भगा। दाय के दाय, कोढ़ीबा मरकी वाला के कहै छै कि बाहर परदेश कमा है हमर भैंसुरो, आ एते मर्दाबा कमा है लेबर में। कहै छै ये समोसे बुल करा लू, ये समोसे बुल करा लू। कोढ़ीबा के टेंशन नहीं है कन, पेट में हम कछबी कऽ देबै, देबै गरम गरम परैस के खाओ। हम बहुत तोहर हम समझैया रे, अब हम समझेबे करै छियै ना। बुझा कनिया। हां, बौआ लऽ के जे आयल छलै भिंडी, तऽ कहलखिन भुजिया बना दै लए। दाय के दाय, लसफस हम नहि बनबै छी कन। लसफस जे हमरा पसंद नहि रहतै से सब्जी एतै। तोरे घर आबि लेलकै, भुजिया बना दियौ भिंडी के, बुझलियै? आ जेकर हमहूँ जाइ छी, कोनो कोनो बात जे काम है से कऽ दै छी। आ हमरा ला कथी के सब्जी बनेबै? अहाँके जे पसंद है से बना लियौ। हइये नहि है कन। नहि है? नहि। कथी के सब्जी खेबै से कहू, हम आनि दै छी दुकान। दाय, हम कथी खायब? हम आलू परवल खायब, आ नहि तऽ कटहर के सब्जी खायब। परवल आनि दै छी। हाँ जाउ ले ने, हम जाइ छी कन। ठीक है, तऽ बनाइए लेबै, ओते कला धर फराक छै। अरे दुनू कथी ला अथी केने छ? नहि होइ छै, सावन में ओल खाय है लोग बड़ नीक। कितने गांव है आपका? हाँ, ये हमारी ये गांव है। देखिए हमारे गांव कितने अच्छे थे, यहाँ पर आए देखिए। रे अहाँ के गांव में हमारा गांव में धरती आसमान के फर्क है। देखिए तो हमारे गांव में बहुत अच्छा लग रहा था, यहाँ पर तो गाछी वृक्षी सब नजर आ रहे हैं, घर द्वार तो पता ही नहीं लग रहा है। घर द्वार है वो हमारे गांव तरफ, चलिए। तो ठीक है चलिए ना, गांव तरफ है तो चलो। कितना दूर है, हमको तो लग रहा है आप थक के हमको ले आए हैं भगा करके शादी करके। हम पढ़े लिखे हैं, मूर्ख तो नहीं है, बीए पास किए हैं। ठीक है। अहाँ बीए पास के लिए तकरा मतलब की हमरा पास सब कुछ है। आप तो घर में जा रहे हैं, कोई कुछ करेगा ना हमको, अब कुछ कहेगा तो आप जानिएगा। सबके देख लेबे बेटा सबके, जे बोलते सबके देख लेबे। अहाँ खातिर तो जान हाजिर हमर। अहाँ चलू ना खाली एक बेर, जे बोलते सबके फरिया लेबे हम। चलू। चलिए ना, जेब में तो पैसा नहीं है, शायद लग रहा है हमको पैदल पैदल लाए। पैसा के अहाँ की बात करै छियै? चलू देख लेबे, जे होते देख लेबे। भाई के है कि भौजाई के लिए। ठीक से चल। तो विकास भैया के लड़का है, अरे शादी कर लेली? हाँ, उधार के बियाह कर लेलियै। हम तो देखियो बाप के कहेला विकास भैया के। बियाह बाप के कहा कि झाप के कहा, सबके देख लेबे एक दिशा से। उड़ा है। अरे बाप रे। लेते बाबूजी पानी। अरे लाओ कनिया कनी पानी। बाबूजी। हाँ। कहलियन कथी खेती? कुछो बना ले न टोनी के हमरा। अरे कुछो नहीं, हाँ। ई जे कहथिन हम उहे बना के बनाए। छोड़े सब के न पूछबह कि बने की खेता नहीं खेता, हमरा तो जे खिया देबह से खा देखी लेब। छौड़ा सब कहलकै की बोलू खिचड़ी मरसट की बनबै लए। ओनाहि तो ठीक है, शनि बार है तो के बना ली तो ठीक है। मुदा हम नहीं खाइ छी, हम खिचड़ी खाइ छी, तो ओनाही हमरा छर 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 होइत रहै या कोई खा। आ जे बनबे बनाबे तो हम बना ले जान। आ बड़का छोड़ा कहाँ गेल? गेल होत कतऽ जेतै, चौक चौराहा गेल होतै छिछिया बौआ। एक दिशा से। चलू हमरा गांव के बुढ़वा। ओ भाई साहब। हाँ। ओ भाई। अरे की भेल? हम तो तोर बचवा। बैठ बैठ। अरे बैठ बैठ। अरे बाप रे बाप, पूरा हैं? हाँ हो पूरा गांव समझे, पूरा गांव है घेरने, छोटका छोरा के तोर शादी क के एलन जे। कथी ला? हां उहे जे शादी। अरे तुरी का के दाई। बाप रे बाप, कहे कन छोटका बियाह कर लेलकै, अब की हेतै से नहि गई माय के माय। ये दीदी। आँय? ये कहे उ बनभुरबा छोरा बचर खसुआ जे कन बाहर में बियाह क कर लेलकै एगो अथी कोन कोन लड़की से। अब की हेतै घर में ये? केता केता ये जो जे भेटै छलै पैसा कौड़ी कमा के, आ तऽ उ मौगी हाथ मुट्ठी कर अपना सबके तऽ घाटा में रहब। घाटा में की रहबै, घर में की बीते हम से सोचे छियै। सरदुआ इज्जत प्रतिष्ठा नहीं देखल के मरकी वाला लड़की के कमी है कन अपना गांव घर में आ आबि दे सरदुआ के। अब की करबू, चलो ना त देखे छियै। हे जब हकी आबते ह आबते है आबते ह। अरे तोरी अरे तोरी की बाप रे बाप। हां बैठा है बैठा। हां दीदी बैठ। की करिए है, हमरा त कंठ सुखै कन करेला धक धक करे कन डर से जे की करिए यार। ई कोढ़ीबा नीक नहीं केलकै बड़ खसुआ। हमर घर वाला बाहर प्रदेश में है कन, ओकरा जे पता लगतै त भव जीते उ। बाप रे भव त की उ अहाँ के भैया त एकदम अथी एकर उ त ई बैगन के अथी गाछ पर से कूद के जान द देतै। लेकिन लाओ ना बैग हम ल लै छियै, एते दूर से एलियै भारी लगे होत। कोनो बात नहीं छै, आब चलि एलियै घर तक कथी करबै आब। अच्छा चलू ठीक है, कन घर पहुंच गेलियै। हमर घर है देखियो, अहाँ के घर द्वार माने है इएह घर छै। हां ई सब के सब छै दीदी ये आइए ई सरदुआ त जेहने अपने खिच्चाते है ने अथी खिच्चा मुगियो से बियाह कर लेकर 2 फुटिया से खिच्चा नहीं है ये बाप पकठेल है कन, ये जुआल है जुआल है कन गई किता किता। हां हमरा त काबू नहीं है बाजे के, करे जाने काम करे बाबू के तू है कह जे की है। सुनो दीदी, अरे हिनका 2 महीना के पेट में बच्चो है आ बड़ा ऑपरेशन क के बच्चा ई ज्यादा नहीं बोलती ना मंगनी में अथी ये कथि कहिए कन हमरा बीपी लो है यार, बीपी लो हो जता ना दादी पदाती लगतन। बाप रे बाबूजी कहै छल हम यहाँ बेहा राजा छी मोच छी एना करते ओना करते। बेटा जे हम जे फार्म पर के मुर्गी से बियाह क के एना एना कुकु कुकु करे ला ले ले कर। अरे तोरी हां हमर बाबू एला अरे हमरे त मार लाठी जे ठीक कर कथि ई कोन काम केला रे? और राज के बियाह करे लिया। शादी के शादी के नियम होय छै कि अनाहिते भ जाइ छै। हिंदी पढ़ रहल छी छोरा के ने दाग देबे गट्टर गट्टर हम दाग देबे सब के बजा देबा। अब ते की करबा सब के दीदी मारू ना मारिए कथि मारू मार में दाग लगा के मारबा कथि मरला से वापस होते। हमारे पति को कोई नहीं मार सकते हैं, ठीक है? के पति वाली बेशर्मी बेहाया कही के पति वाली हो गेला। अच्छा या मैं मर गेला, हम तो चुसनी में दूध पिया के जवान करिए त या कहां पति वाली छेला। घर में जो कमा इसको खा रहे थे बेशर्मी कहीं छी। आप पोसका ले आपको शादी करके लाए हमको क्या खबर? जता जता लव मैरिज बियाह के लिए यार। अरे हट के रहू। हां ऊपर तक ऊपर तक ऊपर तक ऊपर तक वहां ठीक है। बाप रे बाप कहां से छोरा उठा के तो डर होई कि नहीं रे? हमरा सबसे बिना पूछ ले तू शादी विवाह कर लेबे रे? हां दीदी दीदी हमरा सब के नाक कटा के धोत रह। अरे यहाँ चुप ना ये दीदी ये दीदी ये शर्मा बेहाया एक त लव मैरिज क के बाहर से ल आइल ओइ पोलकिसन के लड़की के उठा क आर सरदुआ बाप भाई अंगना में है आ घर में हन हन ढुके नहीं रहे मौगी के के दैया लाज शरम उठा के घोर के पी गेली हन यौ। कथि लाज शरम? तोर बियाह नहीं करबा हम नहीं करी अपने से बियाह। बाप रे लव मैरिज कर लेलिए हम। अरे एना बियाह कर बिना पुछला ले मार दे पेट में खनी नहीं कुछ कहे तो की बुझावे। बच्चा अगर दूध लाने का अंदर दूध नहीं देता है। आय कहै छलै हम बड़का चोली बजा के बियाह करब ई करब ऊ करब एना बियाह के सबटा सपना चौपट क देलकै कोढ़ी बा मरकी वाला रे। कोढ़ी बा तोरा मन आ दिल नहीं सम्हार में होलो। मन दिल की मरकी वाला कहीं के टुनकी वाला उजरे रह जाइत रहा विदेश शहर में। बियाह कर बियाह कर पहले पढ़ लू रे घर से निकल जो चुपचाप कह दे छियो। घर के क्या कह दे छोड़ जे कहलियो से बात कर मार के खरियान कह देबो तोरा अपना मन मर्जी चल। अरे बाबूजी एकरा अकेले कैला निकाले छथिन दुनू निकल दू फुटिया जब मुर्गी कुकु कुकु करे फाड़ निकलो। हमरा बाबू के एक शब्द नहीं तू बोल सकता है। सरद निकल यहां घर से सब जन फरिया लेबा दुनू निकल जो घर से देख फाड़ देबो की बुझा के बुझाए के। इधर सुनिए, इधर आइए ना पहले। हां बोलिए। हमको ठग के जो शादी करके लाए हैं यही टूटी टूटी फूटी घर में रखने के लिए। हां देखिए तो कैसा घर लग रहा है। मेरा यही घर है। मुर्गी जैसा लगा, मुर्गी का फार्म नहीं। ए मुर्गी के फार्म में जाओ रहने के लिए। ये सब के अपने है मुर्गी पर के फार्म पर के कई मुर्गी देखलिए मुर्गी के फार्म घर से निकलिए। अरे जाओ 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 यहाँ से निकलो यहाँ चलिए ना बाबूजी। अरे कहै छी कहां जेबै घर से बाहर जेबै कहां जेबै? शादी के शादी के नियम होइ छै कि एनाहिते भऽ जाइ छै। हिंदी पढ़ रहल छी छोड़ा के दागि देबै गट्टर गट्टर हम दागि देबै सबके हम बचा लेबा। अब के की करबा सबके दीदी मारू ना मारिए कथी मारू मर में दाग लगा के मारबै कथी मरला से वापस होते। हमारे पति को कोई नहीं मार सकते हैं ठीक है? के पति वाली बेशर्मी बेहाया कहीं के पति वाली होइ छै कि एनाहिते भऽ जाइ छै। हिंदी पढ़ रहल छी छोड़ा के दागि देबै गट्टर गट्टर हम दागि देबै सबके हम बचा लेबा। अब के की करबा सबके दीदी मारू ना मारिए कथी मारू मर में दाग लगा के मारबै कथी मरला से वापस होते। हमारे पति को कोई नहीं मार सकते हो गेला। अच्छा या मैं मर गेला हम सब चुसनी में दूध पिया के जवान करिए त या कहां पति वाली छेला घर में जो कमा इसको खा रहे थे बेशर्मी कहीं छी। आप उसका ले आपको शादी करके लाए हमको क्या गेदा गेदा क्या मुंह मार ले तोरा घर से निकल लव मैरिज करो चाहे टॉप मैरिज करो घर से निकल लाठी से हम दे फाड़ कह दै छी। नहीं घर से निकल जल्दी से बाबूजी सुन घर से एना करा निकलते हम निकालबै। चल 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 इहो छौड़ा के भागा एकरा भागा सुन दीदी अरे वाना नहीं होते हम धचिया के घर से बाहर कर चल धचिया चल चल भाग चौकी पार छाट के भागे बाबा भाग भागा एकरो भागा एकरो भागा एकरो भागा मुर्गी के बच्चा और क्या। हां की कहलिए की कहलिए 112 पर। अरे बाप रे 112 पर 112 से बाबूजी 112 31 सबके अंदर ए काटू ना काटू ना ए फोन ना लगाओ 112 के फोन जुलुम भ जेता। क्या हुआ अब क्या हो गया? नहीं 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 फोन ना लगाओ 112 से। बाप रे बाप हम सब गरीब आदमी के कुछ अरे कनिया सुन ना अरे कैला 112 के अथी फोन करे छियै 113 कर दे ऊपर में बोला एतै त नोट लेतै नोट बुझलियै। अरे दीदी कुछो त दिमाग लगाओ बाबूजी कुछो त प्लान बनाओ न त 112 के जे मुर्गी पर के फार्म पर के क देते त अपना सब सब एते में बना के चल जाब छियै। हम आठ एक बार नहीं बोल सकला सुनू ना गेदा गेदा ये दीदी ये अपना सब तो जे ये अथी के लिए से भारी अपने सब पड़ गेल। हां जे प्लान अपना सब बनेलिए ई मुर्गी मुर्गी पर के फार्म के अथी भगवे के चक्कर बनेलिए से अपना सब के भारी पड़ गेल। त अब की करबै है एकरा राख ले छी रह दियो घरे में रह घरे में रह। अरे वैसे भी सुन ना कहली की अरे छोट खुट्टी के है कन कनि को अथी गढ़ल अथी ठकुआ सन के सचवा पर के हाथ गोरे एकरा ना इंस्टाग्राम फेसबुक यूट्यूब पर वीडियो बनेते ना त वायरल होते त अपना सब रातो रात राजा हो जा। कन्या कथी भुसुर भुसुर करे छै हमरो त कनि भटिया भाई कन्या अरे हमरो कनि भटिया ने कथी की कहै कल्याण की बाबूजी कल्याण की चाहिए हिनका ना रह देथिन घरे में घरे के कन्या घरे में रहते कैला बाहर जेते ठीक रहते। हां हां बड़ नीक रहते। अभी से हमको मुर्गी को फार्म करके बच्चा जो कहेगा तो खबरदार दागे दागे नहीं कहब दागे कन्या आपने कोई कुछ कर के रख देंगे समझे। खबरदार आज दिन से आज तारीख से जो हमको मुर्गी करके बच्चा कहिएगा तो जो नहीं नहीं कोई नहीं कहते नहीं कहते हम पूरा दुनिया नहीं नहीं आई के बाद हमरा को के अगर कोई कुछ कहला त की होय वाला। हां बुआ यूट्यूब पर वीडियो बना बना के हम सब उहे देखेबा कोई कुछ नहीं कह सकला ना हमको के आगे बाद कन्या चल अंदर चलो। आइए बौआ हाँ। अथी कहै छै नौकरी होला कथी अथी गोढ़ा फैक्ट्री में होबेला कि चप्पल फैक्ट्री में होता कनिया के? रे यूट्यूबर वाली कंपनी में नौकरी होता है। देखी ये दीदी, हम कहले कि चप्पल फैक्ट्री में कहूँ होते ना तो हम अपना नाम के चप्पल लऽ लेबै, आ नहीं गोढ़ा फैक्ट्री में होते तो गोढ़ा के सिखबै केना ई ठोकै के कनिया। अच्छा, जे पढ़ि हेतै, लिख से कऽ हेतै, की। हाँ, कनिया, चलू। चलो। अरे अहाँ सब कहाँ जाइ छी आ ओ बिना हमरा सबके वीडियो देखने? हाँ ठीके तऽ कहै छथिन। अपने सब लाइक शेयर कमेंट करब, सब्सक्राइब जरूर करब, फॉलो जरूर कऽ लेब। ई वीडियो जे छै से आइ से काल्हि तक अहाँ सबके देखे के लेल मिल जायत। नीक नीक वीडियो सब बनि रहल छै। अपने सब प्यार दुलार आशीर्वाद दैत रहू जी और सपोर्ट करैत रहू। और अहाँ सबके मन में अगर कोई थीम होत, कहानी होत, तो अहाँ कमेंट में बतायब। कमेंट में लिख वैसन देब। वैसन वीडियो हम सब अहाँ सबके बीच खटगर मीटर चहटगर हर रंग के वीडियो अहाँ सबके देखे ला देब। सब दिन ये आबैत रहब। हाँ, और ऐसे ही इसी तरह हमरा सबके प्यार देते रहियो अहाँ सब। नमस्कार। बहु हम खटगर मिटगर ई सब करे है, आँय ले ली हम बहु कऽ कऽ आ फेर खटगर मिटगर हम देबै। आगे अहीं खटगर मिठगर करब। चलू कनिया, घरे में चल। जाओ। ठीक। चलू कनिया।